घर दुआर किछो नहि हइ। केना हमर गुजारा जेतै, केना बेटी सबके जेतै? मुझको शादी ब्याह केना होता है? एकेटा हमारा बचल ठेला चला के गुजारा कर छलैया, ओकर गुजारा के करते हमरा सबके? पाइ नहि देत पटौनीके तऽ 5 बजे साँझमे मिलल है, 5 बजे साँझमे मिल गेलै, फेर दोबारा नहि अयलै। साँझे से ताकल, पैसा मांगे आयल रहत सकला बाभन। कोन पैसा बाकी रहे हुनकर? पटौनी के खेतबाड़ी कर। कते पैसा बाकी रहे? 700 रुपया। मुंड में पैसा मंगल के हमारा अब्बा से। गाय छलियै, गाय छलियै, ककरो से नहि तक मुँह ठुठुनी गेलै, सब हकरी है सर्दी। भरि अथीमे चानन मेला, भरि अथीमे नहि, भरि गिल्लामे नहि, जिलामे छलै। एकरा सब तेहन गाय छलै, तते सुधुआ छलै, सुधुएके एते गला काटि देलकै। चाची हैं जिसके शौहर आज इस दुनिया में नहीं हैं। 3 दिन से इन परिवार की क्या स्थिति रही होगी, ये कहना और समझना बहुत ही वेदना का चीज़ है। आज इनके शौहर यहाँ नहीं हैं। उनके सर को काट दिया गया था, सर अलग धर अलग, धर सिर्फ मिला था, सर नहीं मिला था। ये तमाम बातें हम आपको यहाँ बताने का प्रयास करते हैं। की नाम है चाची? सगीरा खातून। बाजऽके होश नहि छनि। तऽ 4 दिन पहिने घटना घटल छलै, 3 दिनसँ लाश राखल छलै। आइ चौथा दिनमे जे छै से एहिठाम लाशके लऽ गेलै आ लाश लऽ गेलाके बाद आधा घंटाके बाद जे जन जेना जानकारी भेलै जे मूड़ी मिलल। तऽ केना केना घटना घटलै, कनि बतबियौ ने। कै केना बोलेलकै? 12 बजे दिनमे बिल्टू चौक पर। पानी कनि, पानी कनि ले ले। बता दी जे बजैके स्थितिमे नहि छथि। अहूँ सब एहि बातके समझि लिअ जे चाचीके स्थिति एहन नहि अइ जे हम अहाँके बात करबाई। चूँकि हमरो अन्दरसँ दर्द भऽ रहल अछि। सब गोटे एहिठाम एहि पीड़ित परिवारके साथमे छथि। एहि परिवारके जे मुख्य सदस्य छलाह हन, ओ चलि गेलनि। सारा जिम्मेदारी एहि बूढ़ी माताके ऊपरमे आबि गेलनि हेँ। सिर्फ एकटा जे घरमे कमासुत छलनि हेँ हुनकर, जिनकर शौहर छलनि हेँ, ओ आइ हिनका एहिठामसँ विदा भऽ गेलनि हेँ। तऽ अहाँ सब समझि सकै छी जे कतेक वेदना हिनका भऽ रहल हेतनि। आबैवला जे समय अछि, ओहि समयके देखबाक आ जुझबाक लड़बाक तमाम बात हिनका ऊपर डिपेंड छनि। तदुपरान्तो एक आधटा बात हम लऽ लै छियनि चाचीसँ जे हिनका की कहि कऽ गेलनि आ आब तऽ कहियो कहऽ लए एतनि नहि। तऽ एकटा बात जरूर हम हिनका बातसँ सुनि लेबऽ चाहै छी जे हिनका की कहि कऽ गेलनि। बाद बाकी घटना कोना भेल, केना भेल, ई तमाम बात हम अहाँके हुनका पुतहुआसँ जानकारी लेलहुँ हेँ, किछु लोगोसँ सेहो लऽ लेब। चाची, अन्तिममे की कह के गेलथि? ताहिके बाद तऽ नहि किछु कहने हेता? नहि, नहि किछो कहलक। ए कहै छियै ने, घर दुआर किछो नहि हइ। केना हमर गुजारा जेतै? केना बेटी सबके जेतै? कएटा बेटी अइ? बेटी आ जुआन बेटी सब। के सब बेटी छथिन? की नाम अछि अहाँके? इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। की नाम अछि? रबीला खातून। पापा जे छै से गुजरि गेला हन, तकर जे छै से शोक तऽ सबके छनि। आब केना की मांग करऽ चाहै छियनि? मुझको शादी ब्याह केना होता है? एकेटा हमारा बचल ठेला चला के गुजारा कर छलैया, ओकर गुजारा के करते हमरा सबके? सरकार से ये मांगै छी घर दुआर। स्थिति बड़ा ही गंभीर आ दोसर बात छै क्रंदनपूर्ण परिवार अछि। बाजऽके स्थितिमे नहि छथिन। आब अहाँ ई सोचियौ जे छोट छोट बचिया छथिन, ई कहै छथिन आब हमर शादी कोना हैत, हम खाना केना खायब? ई तमाम तरहक जे जिम्मेदारी जे छै से आब एहि छोट छोट बच्चाके ऊपरमे समझमे आबि रहल छै जे पापा छलथि तऽ हमसभ, अब्बा छलथि तऽ हमसभ जे छै से खुशहाल भऽ कऽ खाना जेना तेना जे मजदूरी कऽ कऽ लबै छलनि तऽ ओहिमे खाना खा लै छलै। विश्वास छलनि जे हमर जे कोनो आबैवला जे कार्यक्रम हैत, हमर शादी विवाह या घरके जे परवरिश अछि, से हमर करता। मुदा ओ नहि छथि तऽ ई तमाम तरहक जे छै से परेशानी हिनका ऊपर बोझ आबि गेलनि हेँ। दाइ, की कहऽ चाहबनि जे सरकारसँ की मांग करै छियै? मांगै छियै इहे घर मांगै छियै, इन्दिरा आवास दू, कथी खायब से पाइ दू, आ बेटीके शादी लेल पाइ मांगै छी। ई सब चाहै छी हम सरकारसँ खर्चा लेब। पूरे खर्चा मांगे छी। पूरा खर्चा मांगै छी सरकारसँ। की नाम अछि अहाँके? सबीला खातून। आवाजो नहि हिनका छनि, मुदा ई कहै छथि जे आब हम कोना खेबै, ई सब बड़का समस्या छनि। के हेता ओ जे गेलखिन हेँ? कनि जोरसँ बजियौ ने। बाप छलै। अब्बा छलनि हेँ, पिताजी छलनि हेँ। अहूँ कुमारे छियै? दुनू बहिन कुमार छथिन। हम एक बेर आओर आयब एहि परिवारसँ मिलऽके लेल। अहाँ सब एहि परिवारके यदि सहयोग करऽ चाहबनि तऽ हिनका परिवारमे 4 दिनके बाद यदि स्टेबल ठीक हेतनि तऽ हम हिनका परिवारसँ एकटा अकाउंट नंबर लेब आओर एहि परिवारके अहाँ सब सहयोग सेहो कऽ सकै छी। सरकारी मुआवजा जे मिलत से मिलत। एहि परिवारके अहाँ सबके जिन्दा रखनाइ एकटा दायित्व बनैए। तऽ निश्चित रूपसँ जतेक व्यूअर्स हमर छी, अहाँ सबके यदि मानवीयता अछि आओर परिवारके सहयोग करऽ चाहै छी तऽ हिनकासँ हम एकटा अकाउंट लेब आओर अलग वीडियो बनाकऽ हिनके परिवारके लऽ कऽ हुनका वीडियो हाथमे अकाउंट नंबर दऽ कऽ बना देब। अहाँ सबके जे 200 150 टका सहयोग करऽके हैत तऽ हिनका सबके कऽ देबनि। सङ्गहि सरकारसँ सेहो मांग कऽ रहल छथि जे हिनका परिवारके 2टा बचिया छनि, ओहि बचियाके विवाहके खर्चा, सङ्गहि एहि परिवारके लेल घरक व्यवस्था आ वृद्धके लेल जे छै से जे कोनो व्यवस्था छै ओ व्यवस्था हेबाक चाही। एहिठाम किछु आओर गोटे छथि, हुनका सबसँ पूछै छियनि जे चाची जे गेला हन हुनका अहाँ सब जनै छलियै ने? हँ हँ, जानै छी। केहन लोक छलाह हन? मारि दंगा वाला छलथि या सीधा साधा? गाय गाय छलियै, गाय छलियै, ककरो से नहि तकली मुँह ठुठुनी भेलै, सब हकरी है सब ककरो से नहि। गाय एकरा सन तऽ आदमी गाय तऽ कोइ तो भरि अथीमे चानन मेला भरि अथीमे नहि, भरि गिल्लामे नहि, जिलामे छलै। एकरा सन तेहन गाय छलै, तते सुधुआ छलै, सुधुएके एते गला काटि देलकै आ बाल बच्चाके हकरोस करबै छथिन। तऽ एकरा की करै? एकरा नौकरी चाही। एकरा रुपैआके बेटीके 2 गो बोझ धऽ गेलै। 5 गो काँच कुमार हइ। ओकरा 5 काँच कुमारके केनाके गुजारा जेतै, केनाके दिन कटतै? ओकरा नौकरी चाही, बुझलखिन? एहि बूढ़ीके नौकरी चाही आ बाल बच्चाके बियाह चाही। देखै छी जे लोक सबके सेहो मांग छनि, सङ्गे समाजके थोड़ा कनि अहाँसँ पीछा भऽ जइयौ। समाजके लोक सेहो सब चाहै छथि जे हिनका जे छै से बढ़िआँ सहयोग हेबाक चाही, कारण जे गेला हन एहि दुनिआसँ आब ओ लौट कऽ नहि एता। हुनका जे हुनकर जे व्यवहार छलनि हेँ ओ व्यवहार हिनका सबके घीच घीच कऽ एहिठाम लऽ अयलनि हेँ। आब देखबै छथि जे ओ एक प्रकारके सभ्य व्यक्ति छलाह हन, लोकके काम माने उपयोगी रहलनि हेँ। आब हम किछु चाचीसँ बतबऽ चाहै छी जे ई घटना जे भेल अहाँके परिवारमे ई के केलक हेँ? सकल मालिक, सकल बाभन, भरन टोल, बड़का भरन, सकल बाभन। दाइ अहाँ बताउ, अहाँ कनि बता सकै छी ठीक से के पापा के साथमे जे घटना घटल है से कोना घटना घटल है? अब्बा से पैसा मांगे आयल रहे मुंड में। के रहे? सकला बाभन। माने कि कहिया आयल छलैया? जुमरात के आयल रहे, 17 तारीख पड़ी है। 17 तारीख आयल छलैया। तऽ की सब कहि कऽ गेलथि जे पापा जे हम जा रहल छी या की केना घटना भेलै से नहि जानकारी अछि? बतबियौ ने तब ने बुझतै लोग। पैसा मांगे आयल रहे सकला बाभन। कोन पैसा बाकी रहे हुनकर? पटौनी के खेतबाड़ी करै कते छलै। पैसा बाकी रहे? 700 रुपया। तऽ की कहि कऽ गेलथि पापा? पाइ मांगे। बाजू बाजू, कनि होश कऽ कऽ बाजू, अहाँ बाजि सकै छी। मुंड में पैसा मंगल के हमारा अब्बा से। पाइ देबे करिया। स्थिति गंभीर अछि। पाइ नहि देत पटौनीके तऽ 5 बजे साँझमे मिलल है। 5 बजे साँझमे मिल गेलै, फेर दोबारा नहि अयलै। साँझे से ताकऽ साँझे लगलियै, से भरि राति ताकिते छी आ तब 11 बजे दिन नहि मालूम छै। संगे घटनाके संदर्भमे बहुते गोरे एहि घटनाके संदर्भमे अपने सब की कहऽ चाहै छी कमेंट कऽ कऽ जरूर बताबी। संगे हमर चैनलके एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब कऽ ली। फेसबुक पेज पर देखै छी तऽ लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।